कक्का। हाँ। तोहर बेटा हमरा मौगी के लऽ कऽ भागि गेलौ। रे भाई, रुक ना रो, रुक ना भाई, खोजे तऽ रहल छियै। आँय, कथी लए एते चिचियाइ छै? केना ने हम लोक के चिचियाइ? जनबै छी रौ? आँय, लइए कि छैये हम कऽ देबौ से कहि दै छियौ कक्का। अरे कहबै तऽ चाउमिन गोलगप्पा खुआ देब, अरे कहबै तऽ चाउमिन गोलगप्पा खुआ देब। ये साली जी। की जीजाजी? ये साली जी, दुर्गा पूजा मेला घुमा देब। अच्छा। ये साली जी, दुर्गा पूजा मेला घुमा देब। गे दाय, गे दाय, काकी देखथिन तऽ मौगी सब अपना से के छोड़ दै है आ जीजा साथे मेला घूमे ला आएल है। देखियो ना केना चिपकल है गे माय गे। खाऊ खाऊ दाइले भात तरकारी, नौकरी करू त करू सरकारी। खाऊ खाऊ दाइले भात तरकारी, नौकरी करू त करू सरकारी। छोड़ के जाऊ नहीं घर दुआरी, नौकरी करू त करू सरकारी। बौआ झूना लाल, किया मन हुआल छ तू? की कहियो काका, काज पर गेल छलियै से काज हमरा नहि मिललै आइ, तें मनुआयल छियै। हाँ, से तऽ देखलियै लेबर मंडी नांग तोरा खार भेल। हम जखन ते ऑफिस से निकललहुँ तो तोरा देखलियै तऽ हम संग कऽ लेलियौ। हाँ, की बात ह, कह न। दुर्गा पूजा के समय छै। हाँ। मेला तेला के। अच्छा। गाँव घरक महिला सब हाँ। खोज भोर लए गेलै आ अच्छा। हमरो कनिया जीते खोज भरै लए। ओ तोरो कनिया जेता खोज भरे? हाँ, तऽ काम नहि लगलै तऽ हमर कनिया पाइ मांगतै तऽ हम कतौ से देबै? से तऽ सही बात, जब काजे नहि लगला तऽ तू कतऽ से पाइ देबहक? आँय, मांगता तऽ सही बात, लेकिन अपना पैर पर तू अपने कुल्हाड़ी मारि लेला। आँय, तोहर बाबू मुंशी के काज करै छला ईटा भाठा पर। आँय, ओहि समय में जे दूगो रुपैआ तू जुगता के राखि लेने रहितह या छोट मोट कोनो कारोबार खोलि लेने रहितह तऽ आइ तऽ पैसा के तोरा खगी नहि पड़तह। आँय, आइ तऽ कतहु नहि नौकरी करे पड़तह, काज कर खोजे तऽ नहि पड़तह, नहि नहि पड़तह हौ। से तऽ काका सहिए कहै आइ छह। तोरे बाबू के पैसा देख के, हाँ, आ तब जाके तोरा बियाह हम अपना बेटा के साइड साथे करा देलियऽ। हाँ, आ से समझिनी हमरा 10 टा के गारि दैत रहैया, हर हमेशा कहैया कि केहन घर में समझ हमरा बेटी के, छोटकी बेटी के बियाह करा देलहुँ से नहि जानि। हाँ, हमर बेटी दुखे काटैया। आइ देखत तऽ काका, हम बैसै लए चाहै छियै कखनो कि हमहूँ चाहै छियै कतहु काम लागए से कमा के बैठ अथी करू, खुशहाली से रहू। रौ बौआ, अपन गर्दन तऽ अपने हलाइ लेला न। हाँ, तोरा बाबू एते रुपैआ कोइ कमाइ छलै ओहि समय में? से तऽ नहि कमाइ छलै। आ से देखी तू की केलही तऽ गांजा दारू भांग में एकदम पैसा के गुड्डी जकाँ उड़ा देलही। हाँ, ओहि समय में सोचले नहि आ आब जाके सोचै छै। ओहि समय में कहै हमरा नहि छै अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई खी। हाँ, अब पछतेला से बौआ कुछ नहीं हो भऽ पेतौ। काका, आब की करबै हम? हमर कनिया पाइ मांगतै खोज भरै लए तऽ की करबिही? दिए कतौ तऽ व्यवस्था कऽ के। काका। हाँ। तुहे किछु रुपैआ दहक ने। बौआ, हम ही कते दिन तोरा मदद करियो? हाँ, कते दिन हम ही रुपैआ तोरा चला दियो? अब कहीं एक दिन का तऽ बात नहीं छै। दुर्गा पूजा चलि रहल छै, सब गोटे गेलै अपना अपनी के माता रानी के खोज भरै ले, लेकिन हमरा एक पला लबका साड़ी नहीं यऽ, चूड़ी नहीं यऽ जे कि हमहूँ जीती खोज भरै ले। आँय, सबटा साड़ी पेरहल छै तऽ पेरहल साड़ी पहिर कऽ जाउ हम खोज भरै ले? आ अपना घरवला के कहलियै कि यौ, हमरो एक सेट साड़ी चूड़ी सब लबका आनि दिअ, हमहूँ माता रानी के खोज भरब। तऽ कहै हम कहाँ से आनि दू? कमैनी खटैनी होतै तब ने आनि देब। सही बात तऽ कहै है ने ओहो। नाइन टाके हमर स्या यऽ, जाइ है काम काज करै ला तऽ कोइ नहि रखै ला चाहै छै। अरे सब ओकरा रखै है जे कि देखैमे हटकर कऽ डटगर रहै, जे काम काज कऽ कऽ दै। आ हमर से तऽ नाइन टाके कोनो भिरगर काम करि नहि सकैए। महीनामे मुश्किलसँ 4-5 दिन काम लगैत होतै, ओहिसँ घर परिवारमे तीमन तरकारी जोड़तै, नून तेल जोड़तै कि ओहिसँ हम शौक श्रृंगार करियै। पता नहि कहिया हमरा सबके दिन घुमतै जेकि हमहूँ सब हर शौकसँ हर पाबनि तिहारमे पूजा पाठ करते, लबका साड़ी चूड़ी लीतो, पर प्रसाद चढ़ैतो, हमरो शौक लगैत रहैए। लेकिन की करू, घरवला छथिन हमर ओहि वक्त। दाइ छोटकी। हाँ दीदी। कहलियै मुँह कान धोले कि नहि गे दाइ? आ कहाँ अभी धोइते छियै। आइ गे, खोइचा उचा भरे ला नहि देबही, बैठल छी से? हम नहि गे दीदी, नहि जेबै। बात एहन छै कि लोग खोइच भरे है तऽ लबका साड़ी चूड़ी पहिर कऽ ने भरे है। मैया के शौक सिंगार लेलऽ, पर प्रसाद लेलऽ, तब ने गेल खोइच भरे लए। आ हमरा पास लबका साड़ी नहि छै। आ तू तऽ जानिते छी कि तोहर पाहुन के काम काज जल्दी नहि लगैत रहै छै, कोइ नहि रखै ला चाहै छै, हाथ पर पैसो कौड़ी नहि यऽ। एगो बात कहियो, सब दिन तू कानते रहै छै, कहियो नहि कहै छी कि हमरा पास पाइ रहै है। कहियो नीक भाषा बाजल कर न, सब दिन कन्नी धैले रहै हो। आ कोनो चीज बाजि देबौ तऽ कभी जे हमरा बहिन एहन बात बजै है। बजबे किया? कहलियो दीदी के, एगो काम कर ना। कहलियो कि तोरा पास तऽ पेटी के पेटी साड़ी धैल रहे हो, एगो लबका साड़ी दे ना आ एक सेट चूड़ी दे ना, पहिर कऽ चलबै हम दुनू बहिन जाकऽ खोंइछ भरि लेब। गे दाय, तोरा तऽ बुझले हो, सब साड़ी हम किनै छी आ पहिर लै छी, सबटा साड़ी देह में लगल है, कोनो साड़ी अमनिया नहीं जे तोरा दियौ पाबनि करे ला, बुझलही? नहीं, अगर लबका साड़ी दीती तऽ हमहूँ जाकऽ जाकऽ खोंइछ भरि अबितियै ग। देखी। आ फेर फेर कहतियै तऽ धो धा कऽ दऽ दैतियै खोंइछ भरि। रहिते रह तऽ दे देतियौ रह, लेकिन नहीं है तऽ कतऽ से दियौ? गे माय, गे माय, चौरचन में जे साड़ी देली से हम सोचलियै कि हमर बहिन पहिर के आ धो धा के दऽ देल, से तऽ धोछिया हमरा साड़ी देबे नहि कयलक। हँ, आ दै छी साड़ी एकरा खोइछ भरै ला, कोइ नहि है। नहि छौ? नहि गे, नहि छै। कते मुँह खोलि कऽ कहलियै, कहाँ कहलकै एको बेर कि हँ गे छोटकी लऽ लिहे, भले तू हमरा बादमे दऽ दिहे, कहाँ कहलकै? लेकिन जे बात है दीदी, आइ जे भी हमर हालत है ना, सबटा तोरे कारण, कियाकि तोहे हमर एहन घरमे शादी बियाह करवा देले जेकि सब दिन कनिते रहै छी, नहि मनसा कमाइ है, नहि खटाइ है, नहि कुछो करे है। पता नहि तोरा की भेल रहो, नहि भेल रहो, से एहन घरमे जाके शादी बियाह हमर तू करवा देले। आइ गे बहिन समझ के तोरा एक गांव में शादी बियाह करा देलियो। आय, ठीके लोग कहै है केकरो अगुआ नहीं बने के चाही। आय, बियाह शादी करा देलियो आ तू हमरे कोसै छे। आय बता त तोरा कथी के कमी छलौ? एक समय छलौ त तोहर ससुर ईटा भट्ठी में मुंशी के काज करै छलौ आ दुनिया के पैसा भोमरै छलौ। आय, हम की जाने गेलियै कि तोहर घर वाला पैसा ऐश मौज में उड़ा देतौ। आय, अखन तो तोरा कथी के कमी देलौ भगवान? ससुर जे जमीन जथा किन ले हो से तो ओनाही पड़ल हो, जमीन बेच बेच के कर जे करे के हो से। केहन बात करै छै गे दीदी? जर जमीन लोक बेर विपैत ला रखै छै ताकि बेर विपैत में काज आबे। कते मुश्किल से हमर ससुर एक एक पैसा जोगा के जर जमीन खरीदने है और ओकरा हम बेच बिकन के नहीं तो शौक श्रृंगार कर लिए, आँय नुआ सब पेर किन के पेर लिए, घर द्वार बना लिए। और जहिया कोनो हमरा विपैत पड़ते तहिया केकरा सामने हाथ फैलाबा हम जेबै? जानते छियै कतबे टाका 9 टाका हमर स्याह है, अगर काल्हि जाके कुछो भऽ जेतै तऽ हम की करबै? ठीक छै, सबटा जोगा के रख आ मरिए ना तऽ लऽ जइहे लाद के। कथी लाद के? तऽ कोई नहीं लऽ जाइ है, लेकिन तो अपने कते सुंदर घर में शादी ब्याह के लिए सब कुछ अपने से देख कऽ, सरकारी नौकरी वाला ससुर रहो, स्या सूरत में कमाई छौ, हीरा घसै छौ, और हमरा करा देले भिखारी के घर में, जखने कमाई है ने खटाई है ने कुछो करे। दिन रात हमर टेंशन में रहै छी कि काल्हि की करब, परसू की करब, केना के जियब, केना के रहब। आँय, अखन दू प्राणी छी तऽ ई हाल होइया हमरा, आ काल्हि जाकऽ बाल बच्चा जे होतै तऽ केना के हम की करबै? कान पकड़ै छी, अपने गाल में दू थोपी मारै छी जे केकरो हम बियाह शादी करायब, मोरक जरक कोई कतौ रहो, हमरा कोन लेना देना है। आँय, भलाई के दुनिया नहीं है, हम भलाई के लिए हमरे बुराई भऽ गेल। सही बात न कहलियै, झूठो के तोरा देख लागि गेलौ हन। आँय गे, केकरो भी शादी बियाह करबाबी तऽ देख सुन के करबाबी, हाँ, ताकि आगे जाके मुलहन नहीं सुनिए आ जेकरो शादी करबाबै छी से आगे जाके दिन में दुख नहीं काटे। तू यहाँ कही तो आइ सब जेते अपना अपनी के खोंइछ भरेला, ओकरा दिन देखै छी हम बैठ के, हम दोसर के सामने हाथ फैलाबै छी, आँय भीख मांगै छी। अगर हमरो दिन दुनिया नीक रहतै, हमरो से कमेतै खटेतै तऽ दोसर के सामने हाथ नहीं ने फैलेतू हम आ नहीं ने मुँह छोड़तू हम। आ तैयो ने कोई मदद करे वाला, अपन रह पराया रहो, कोई ने मुसीबत के घड़ी में मदद करे। अरे बा, सब घर दुआर में खोज लेलिए, लेकिन हमर पुतहु के नहीं था छै। ई आखिर हमर पुतहु गेलै त गेलै कतऽ? हाँ बुझक त कहाँ निकल जाइ छै? बाबूजी जा छियै, गेल छलियै कनी कल पर, छोटकी के कल पर नहाय सोनाय ला। अहाँ अपना छोटकी बहिन के कल पर? हाँ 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 हाँ। अहाँ ओकरा कल पर जे गेलियै, अपना घर में तऽ अपने मोटर टोटी सब लागल छै। बुझौ, काल्हि से लाइट कटल है, टंकी खाली भऽ गेलै। आ पानी रहते रहे तऽ अपने घर द्वार में नहा लेतियै रे। आइ पानी रहै छलै ताहि दुआरे ने। कहक ना लगने बहिन या जाइ छी कोनो बहाने ने कोनो बहाने दूगो गप कऽ के चलि अरे अयबै। ऐसन कोनो बात नहि छै गप बाबूजी। सरक्का करे के रहै है तऽ कोनो ने कोनो बहाना तू लगा लै छ अपन। कहलियन कोन कोनो बात नहि छै। कहलिया कनिया। हाँ। ई ले 30,000 रुपया पेंशन उठेलियै हन से देलियै। 30,000 रुपया? हाँ, जुत्ता के राखि दहक। कहलियन बाबूजी आय। आइ खोइछ भरतियै रह तऽ साड़ी चूड़ी लहठी लेतियै रह, पैसा नहि है। कहलियन किछु पैसा एहिमे से लऽ लेबन। बुझहक तऽ पूछि के लेबह। आय ई पाइ केकर छै? तोरे छ ने? जा जे खर्चा करे के हेतऽ से कऽ लिहऽ अपन। अच्छा। आ जुत्ता के बाकी रुपया राखि दिहक। हाँ। कहलिया कनिया। आय। बौआ फोनो केने छलऽ? हाँ फोन तऽ कैले छलखिन हँ, बात विचार तऽ होइते है। अच्छा अच्छा, कहलक नहि मेला ठेला के दिन छै चलि अयतै गाँवे? आँय सूरत में तऽ जे रहबे करतै अपन अपन चलि अयतै मेला ठेला के दिन में। कहलखिन हँ अपने कि 2-3 दिन में हम गाड़ी पकड़ लेबै। ओ 2-3 दिन में गाड़ी पकड़ हाँ, लेबै। हाँ, कहलखिन हँ। अच्छा बहुत बढ़िया। अरे इएह दुर्गा पूजा में तऽ लोक बाहर परदेश से आबैया। हाँ, दुर्गा पूजा भऽ गेलै, दिवाली छठि भऽ गेलै, ई पाबनि तिहार में लोक कहाँ से कहाँ आबैया अपना गाँव। कहलियनि बाबूजी ई मेला देखे चलथिन ना? केहन बात करै छ कनिया, हम कोना धिया पुता छी जे हम जाउ मेला मेला ठेला घुमै ला? बूढ़ ठेर के लिए मेला ठेला नहि छै, अरे धिया पुता के लिए मेला ठेला छै। तू सब जा देखा गन मेला ठेला, हमरा सबके नहि। अरे एगो पोता रहिते घरमे तऽ ओकरा लागल चलि जैतौ, बच्चा लागल घुमि फिर के चलि अयतौ, लेकिन तू तऽ एगो पोतो नहि देलह। आँय बुझथिन ई पोता पोता जे करै छथिन, हिनकर बेटा घर पर रहै छन, आँय 4-4 साल पर आबै छन, तऽ कतऽ से हम पोता दिअ? आँय अच्छा कोइ बात नहि, आबै है ने एहिबेर छौड़ा तऽ हम कहबै से बौआ रे 3 महीना 4 महीना रह गाँवेमे, गाँवेमे रह, एगो हमरा पोता दऽ दे ताकि खेलाबैत रहिए तऽ बैस के। ये की बात ये, मुँह कान फुलेने छी, एतऽ आबि के सुतल छी? हैं की बात भेल बाजू ने। नहि कुछो। तऽ खानो तऽ खा लिअ ने। हमरा नहि खायके ये खाना पीना, जाके अहाँ 4 थरिया हुरू ग, हमरा नहि खायके ये। तऽ हमही खा लेबै 4 चरिया, ताहिसँ भऽ जेतै हाल से कहू। हैं खा लिअ, खा लिअ ने। किस्मत भर फूटल, सब औरत सब गेलै खोज भरे लए, हमरा एक पल्ला साड़ी ने एगो चूड़ी ने। कहलहुँ आनि के दिए तऽ आनि के नहि दैया। जहिया रहे धन संपत्ति, जहिया पाइ कौड़ी रहे तहिया खैला पीला खूब उड़ैला। आँय ई नहि कि रखै छी संजोग के आगे दिन में काम देत, अगर वएह पैसा जाय रखने रहती नहीं उड़ेने रहती, कोनो बैंक के में रहते कतौ लगा लिए रहते तो उन्ना से दुन्ना भेल रहते कि नहीं भेल रहता, वो पैसा तो आइ काज दिता है। आ से नहीं रखला, सोचला नहीं आगे दिन के बारे में, खूब खेलला खूब पीला खूब उड़ैला, तहिया बड़ दोस्त महिम रहे। अखन नहीं कमाई छी, लाउ ना कहाँ से लाबै छी पैसा, कहाँ से कोई से भरबै? तऽ हमरो काज नहीं लगलै तें ने पाइ हाथ पर नहीं एलै, तें अहाँके नहीं देलहुँ। हैं? नहीं हम कुछ भरबै तऽ कुछो नहीं हम करबै, हम सहल छी, हम नहीं खेबै खाना पीना, जाके अपने हुरुआ। आब खोइछा कहै छै नहीं भरब तऽ आब खा लिअ ने तऽ की भऽ जेतै, तऽ अगिले साल कऽ लेब। अच्छा माता रानी के खोज भरनाइ हम छोड़ि दियै? नहीं छोड़ि दियै। आब जे तकरा पाइ नहि रहै छै तऽ छोड़िए दै छै कि की करै छै से कहू? हैं ककरो से कर्जा लऽ के काटिए? अरे वो तऽ हमर किस्मत फूटल जो यहाँ से बियाह हमर भऽ गेल, से यहाँ से बियाह हमर भऽ गेल, भरि जिंदगी दुख काटिते एलहुँ शुरू से लऽ कऽ अखन तक, आ पूरा जीवन भर दुख काटिते रहब से। हम की करिए से कहू? हम अपना भरि तऽ कमाइ लए तऽ चाहै छियै, कए गो लग जेबो करै छै ठेकेदार सब लग काम तऽ कहै लए, आब नहि राखै छै तऽ हम की करबै से कहू? अहाँ नहि कुछ कर सकै छी तऽ हमरा बजाउ नहि, पहिले कहै छी अहाँ चुपचाप ओतहि रहू, हमरा पीछे पीछे तऽ कहै छी कपार हाथ फोड़ि देब। देखा, देख, देख, देखा। चलि गेल, देखा ये देखा कते गोस्सा कऽ लै छै से नहि कहि, अपन देह बेच के दऽ देबै से हेतै? आँय किछु नहि हमरा पूरा रहल यऽ, आब की करू नहि करू से नहि के। बाबूजी गोर लगै छी, हम जाइ छी खोज सोहागवती भरे भव, ला। सोहागवती भव, पुत्रवती भव, जा जाओ भगवती माई के कहबै से एगो हमरा गोद में ललना भरि दिया। अरे दुर्गा मैया देबे करत। आहा हा हा हा। गेदाइ, ए, गेदाइ, कहाँ गोर चललहुँ? लगै छी। ये खोज भरे जाइ जाइ छी। बुझो खोंच भरे ला जाइ छै तऽ देवी माई के गोर लगबै कि हमरा गोर लगबै? आइयो कखन अहाँ एलियै आँय? आ, की कहै छी, बस फ्लाइट पकड़ लिया, बस आबिते छियै। बेग उतारू, ए बेग उतारू। बाबू, बौआ, गोर लगै छियौ। निके रहा, निके रहा। बढ़िया केला चलि एला मेला ठेला के अरे दिन बाप में। रे बा हो बाबू, की कहियो हो? आ, की भेला बौआ? ए एतऽ जे ओतऽसँ एयरपोर्ट पर सँ अहाँ। जे ओतऽसँ जे छै से टेम्पू से लिअ तोरा कतऽ दिल्ली मोड़। अच्छा। आ ओतऽसँ जे टेम्पू पकड़ लिअ तऽ फेर तोरा जे छै से तते ओहिमे कोचि देलकै, तते कोचि देलकै जे पूछो नहि। तऽ टेम्पूमे जगह छै 6 आदमीके, तऽ ओहिमे 10 आदमी 12 आदमीके धऽ दै छै आ आइयो कोचा गेलहुँ। तऽ अहाँ हम फोन करती रह ने तऽ हम केकरो भेज देती रह गाड़ी से, अहाँके लिए आइत रह। अहाँ तऽ कहलियै हम 2-3 दिन के बाद ट्रेन पकड़बै, तऽ अचानक अहाँ चलि अरे एलियै। मालिक तो जाने ही नहीं दे रहा था, कह रहा था कि जे नहीं, अभी नहीं छुट्टी देंगे। लेकिन हम कहलिए कि जे नहीं नहीं, हमरा मेला ठेला के दिन या अखन अगर हमरा छुट्टी नहीं देबो तऽ हम कहिया जे छै से छुट्टी देबो? पाबनि तिहार में दिवाली, छठि, दुर्गा पूजा, ई सब तऽ नामी छै। हाँ, हाँ, एहि बौआ, दिन में हाँ। तऽ लोग कहाँ से कहाँ अबैया। अच्छा, खैर अहाँ जा रहल छियै खोंच भरै लए? हाँ, बढ़िया कहलो जे अहाँ चलि एलहुँ, अच्छा दिन में एलियै। खोंच भरै लए दुनू प्राणी जेबै हाथ में हाथ धो के। खोंच भरै लए दुनू प्राणी नहि जेबै, अखन हम कनि फ्रेश त्रेश भऽ जाइ छी, बुझलियै बाबू? राखि कोनो दियौ। बात नहि, अहाँ फ्रेश हो तकर बाद दुनू आदमी साथे चलबै। नहि नहि, हम फ्रेश होइ छी, कनि आराम करब, साँझमे दुनू आदमी चलब। अखन रौदामे कतऽ जेबै? दिन कऽ नहि बढ़िआँ लागै छै मेला ठेला घूमैमे, शामेमे बढ़िआँ लागै। आइयो तऽ हमरा साथे नहि जेबै? एते दिन पर तऽ अहाँ अयली, सोचली अरे कि हम अहाँ साथे खोंच जेबै। भरि कऽ आउ ने, ओहिके बाद चलबै। नहि, आ ओनाहितो अहाँ तऽ दुनू बहिन चलि जायब तऽ बढ़िआँ रहत। छोटकी जेतै कि नहि, फोफी? दूर जाओ, केकर नाम लै छी? पहिले वाला फोफी नहीं है, समझलिए ना? आ पहिले वाला बर्ताव हमरा साथ नहीं करे है, बदलि गेलै फोफी। जहिया कुमार बार छलै, शादी बियाह केलियै, तब तक फोफी हमर छलै, आब ओ दोसरे दुन दुनिया में घुसि गेलै। की भऽ गेलै? कोनो बात भऽ गेल की? की कहै छी ओकरा बारे में, ओकर तऽ मुंह देखे के हमरा मन नहीं करे दर है। छोड़ू, जे छै से अहाँ की के दुनू समझलियै? दुनू जे छै सहोदर बहिन छी, एनाहिते दुनू के कहियो प्रेम बढ़ि जाइया, कहियो दुनू के लड़ाई बहिन भऽ जत्ता जाइया। बहिन नहीं आ बहिन बौआ। जत्ता दुश्मन कोई नहीं। आँ? रौ, की कहियौ तोरा? हाँ, जखन बहिन से बतियाय के रहतो तऽ कोनो ने कोनो बहाना कऽ कऽ अपन ओकरा अंगना चलि गेल, बतिया लेलक भरि पेट। आब अखन देखी ने केना कहै केना ओ आब बहिन नहि रहल। हम कोनो नहि बुझै छियै हो बाबू, हम नहि बुझै छियै कि बहिन लए ई कनि जे छै से एते करैत रहै छै। हाँ, आ एतऽ बहिन ला करै छियै, बहिन के सबटा धन दौलत जाके दियलियै। हम अपने बड़ चालाक छी घर के मामला में, की बुझलियै? अच्छा, एना करू, अहाँ जाउ खोइछ भरने आउ आ साँझ में चलब दुनू सब आदमी। आइयो मेला घूमती रह कनी कले। जाउ ने कनिया। मेला घूमब, झूला झूलब, अच्छा, ई- चाउमीन चाट अच्छा, खाय। अच्छा, ई कह बाबू, तू ही कह कि रौदा में मेला ठेला होइ छै? नहि, अखन कोनो मेला साँझ ठेला। के जे आनंद एते, लाइट बत्ती जे चका चौंध हेतै मेला में तब आ नीक जे लागै। ठंडा ठंडा हवा एते, तब उ चाउमीन असर करतै। अखन तऽ रौदा में अनेरो उसनल हेतै। अच्छा ठीक है बाबूजी, कहलियन कि बेटा के चाय बना के दऽ देथिन फ्रेश होय के बाद। फ्रेश हो जाओ, ठीक छै? हम जाइ छी। अच्छा ठीक छै। जाउ, अहाँ खोज भरने जाउ। जाउ। आ बौआ। हाँ बाबू। तू बैसा, हम कनि चाय बनेने आबै छी। सुन ने, कि तू जे चाय बनबै लए, ई बात बढ़िया लगतै? कहलियै बाबू। की? तबियत पानी सब सही रहै छौ? बौआ, सब तऽ ठीके रहैया। कनि उएह छै के बेसी बाजि लेलहुँ ने तऽ बीपी बढ़ि गेल। ओ दवाइ बीरो टाइम से करबैत रहक। देखक, इंसान के जब उम्र जे छै से भागै छै ने, तऽ उम्र के साथ साथ जे छै बीमारियो पछाड़ै छै। हँ, कनि चले फिरे लगलहुँ, बेसी चलि गेलहुँ कतहु तऽ कनि दम दम उखड़ि गेल। देखक, आब जे जेना भगवती के जे दै के छलै से देलखिन। कनि नहि तू कमेलह, सरकारी नौकरी, अखनो तू पेंशन उठाबै छ, एते हम कमाइ छी, तऽ ताहि दुआरे कोनो दिकदारी नहि छै। जे छै बहुते छै। कतबो इंसान के भऽ जाइ छै तऽ तैयो इंसान के चाहत नहि खत्म होइ छै, मन होइ छै आरो होइते, आरो होइते। बौआ, लेकिन जकरा संतोष छै, कहावत में छै संतोषम सुखम परम, जकरा संतोष छै ओकरा सब किछु छै। हँ बौआ, हमरा तऽ भगवान भगवती कृपा से कोनो चीजके कमी नहि यऽ, लेकिन एकेटा के कमी यऽ, ओहो एगो पोता भऽ जैते तऽ कम से कम कोरामे लऽ कऽ बैसल रहितहुँ कतहु कात। बाबू, कहावत में छै कि समय से पहिले और भाग से अधिक केकरो ने किछु मिलै छै, ने कहियो मिललै हन। जहिया भाग में हेतै, जहिया समय ओकर हेतै, अपने आप भऽ जेतै। कहलियौ कि ओ साढ़ू जे छै झूना लाल हमर, एक तरफ से तऽ भैयारी, दोसर तरफ से साढ़ू भऽ गेलै, नहि जाय आबै छह, कनि नहि देखै सुनै छह, ओ तऽ कनि लचरल पार्टी भऽ गेलै आब। नहि जाइ छियै, भेट घाट तऽ कऽ लै छियै, रस्तो पेड़ामे कतहु मिल जाइए तऽ पूछैत रहै छियै कुशल मंगल, केहन छौ बौआ? अच्छा। लेकिन एकेटा छौ तोरा सारूके कतहु काम काज नहि लागै छै ओ बौआ पेंशन उठा कऽ आबै छलियौ देखलियै तोरा सारूके तोरा लेबर मंडी लग खड़ा भेल आँय हम ओतऽ से नेने एलियै संग कऽ कऽ पुछलियै तऽ कहलकै कामे नहि लगलक काका की कहै छौ कहलियै बाबू हँ कनि हम खोज खबर लेने ओकरासँ अबै छियै बुझल हक जा ने तऽ जा यौ साढ़ू यौ सारू कहिया एलियै यौ आइए एबे केलहुँ हन बाप रे माथा नोचै छी यौ ए की कहूँ तते ने हमरा टेंशन भऽ गेल से नहि कहि ऐं बहुत टेंशन भऽ गेल टेंशन भऽ गेल कथीके टेंशन यौ काम ताम नहि लागैया ताहिके गाम घरमे जे छै से आब कोन काम काज लगै छै काम काज एतऽ लगितै तऽ हमसब बाहर धरितियै बाहर किया धेलियै कि गाँव घरमे तऽ काज रोजगारके बड़ा दिकदारी रहै छै ऐं तऽ मेला ठेला नहि गेलियै की मेला जायब पाइए नहि यऽ तऽ मेला कतऽ जायब हम ओ पाइ कौड़ीके दिकदारी छै ओ, नहि खूब दिकदारी यऽ परिवारके लऽ गेलियै कि नहि मेला देखबै लए की कहूँ परिवार हमर भाइके फूलल छै फूलल छै हँ खोंच भरल ला जीते ने हँ तऽ पाइ नहि देले ताहि ला फूलल छै घरमे छै अच्छा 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 तऽ बड़की बहिन तऽ गेलै हन हम तऽ बुझलियै छोटकियोके संग कऽ लेतै आ बुझहक जे छै से ई एतै छै गेबे नहि केलै कहाँ गेलै मुँह तू फुला के छै घरमे पड़ल छै कहाँ यऽ कनिया घरमे छै पड़ल छै अच्छा चलू आउ तऽ एते हम मनेलियै तऽ हमर बात के मानबे नहि करै एहिमे छै मिठाई छै सारू बुझलियै ठीक छै ठीक छै एकरा आरामसँ पकड़ि लिअ चलू तऽ हम कहै छियै बुझक मेला ठेला के दिन में कहीं लोग रुसलै हन ए साली जी किया जीजा जी अहाँ तोरी वहीं कह के गोर मेला लागै छी। ठेला के दिन निके रहो निके रहो इम्हर आओ बाहर निकल के आओ बुझक तऽ मेला ठेला के दिन में अखन लोग जहाँ तहाँ देखक तऽ पहिर ओढ़ि कऽ जाइया केहन बुझे इम्हर आओ पहिले अहाँ इम्हर आओ भरि मोन पहिले देखऽ दिअ हमरा केहन बनि गेलै सारू हँ इम्हर आउ तऽ बुझक इम्हर आउ इम्हर आउ की अहाँके हम तऽ सारुएके रिश्ता धेने छी ओना तऽ अहाँ भैयारियो लागब बड़का भाय आ देखियौ इम्हर रिश्तो तऽ मे छै आ भैयारियो मे छै गौआरियो तरफ से दुनू के दियादी फरीकी वाला रिश्ता या उम्हर सासुरो वाला या तऽ ताहि दुआरे सारू सारू कहै छी अहाँके आ, दिक्कत नहि ने मोनमे नहि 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 दिक्कत किया ई किया अच्छा साली जी पहिले ई कहू कि हमरा अहाँ रूस छोड़ू अहाँ बताउ कि कहिया एलियै हम तऽ आबिते छी जे छै से मेला ठेलाके दिनमे कहलहुँ सालो भरि परदेशमे कमेबे खटेबे करै छी हाँ। चलू पाबनि तिहारमे गाँव जाइ छी तऽ अहाँके दुर्गा पूजा दिवाली आ छठि अच्छा छठिके बाद जे छै से कहीं पूर्णिमामे सामा तामा खेले कऽ निकलब जे छै से ओहिके बाद एहिबेर रहबै जे छै करकरा कऽ 2 महीना एहिबेर कहलियै जे जोरन दऽ एक और सब बढ़िया है बढ़िया बढ़िया हाँ जगह मेला बहुत घूमब। बढ़िया जकाँ सूरत में छलहुँ हन पाइ कौड़ी कमेलहुँ बहुत बढ़िया से जे छै से ई सारा बात सारू से मिलल ई कहलक जे एना एना अहाँ फूलल छियै पबनी तिहार के दिन में कथी करू तऽ जकर दिन घटल रहे सएह ने फूले है आ ये बड़की बहिन गेल हन खोंच भरै ला दुनू बहिन जैतु दुनू बहिन जे एक जगह बियाह शादी बड़की के भेल हन बड़की के से कमाए सूरत में कमा के अइले सूरत से तऽ पैसा देलकै हन सब कुछ करे है तऽ जाइ है अपन खुशी खुशी हर पाबनि तिहार करे मेला तेला देखे खुश तुश भरे है आ हमर से बेलगोबना कोन काम के कोन बुझलहुँ। काम के रोटी पर नून जुड़ जाए वएह बहुत बड़ा बात छै वरना कोनो शौक हमर आगि लगा कऽ धो देलहुँ आब देखियौ जे छै से हिनका बुते तऽ भारी भरकम काम हेतै नहि सीमेंट तऽ उठतै नहि जे कोइ रखतै एकरा जे छै से मालिक तऽ बेचाराके जएह होइ छै सएह अपन काम काज करै छै आँय, आ ज्यादा दिकदारी यऽ तऽ की करू अहाँके घरवलाके एहिबेर सूरत लऽ कऽ चलि जाउ लऽ कऽ चलि जाउ कम से कम हमर माथा के बोझ तऽ हल्का होत सारू हँ सारू कहलियै कि जे ओतऽ एगो सरदार के ढाबा छै हँ भोर कोइमे परोठा बनबै वाला एगो चाही परोठा के खूब बिक्री छै खूब बिक्री छै परोठा तऽ बनबै के। परोठा बना लेबै अहाँ ए सुति के के बनबै के परसै दियै बुझियौ बेलना लऽ कऽ एकेर बनतै तऽ कहै छै सुति कऽ पसारि देबै आटा के आब बुझियौ आब सुति कऽ अहाँ पसारि देबै तऽ ओ बनि जो परोठा रहतै कि कथी रहतै ओ तऽ पहिले कचकच भऽ जेतै यौ सरकार जल्दी जल्दी बनि जेतै ओना मे बुझहक ई चुप तऽ रहू बेलगो बना कहीं के कोनो कर्म करै छै ने नीप जो करने पोत जो अच्छा एहि बेर अहाँके हम सूरते लऽ चलै छी लऽ कऽ अपने चलि जाबी एकरा माथा के बोझ सर दर्दी रहैया हमर ई रे ए भाई रे चलबै कि नहि हमरा साथे घूमै लए कहाँ जाऊ घूमै लए लोग पेड़ उड़ के जाए मेला घूमै लए हम एहन में की जाऊ मेला घूमै लए बुझक सब दिन तऽ से साथे रहलहुँ ए साली जी एहन तऽ जखन कुमारि छलै तखन कते अबै छलै घुसिया कऽ जीजा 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 एतेटा सब देखने छियौ गे एतेटा सँ जहिया से तोरा कपड़ो नहि पहिरै छलै तहिया यौ साढ़ू आँ? एना होइ छै मजाक साथे यौ बुझियौ भरक आँय? जाइ भरैके जाइ छै बुझऽ के जे छै से जा। अच्छा छोड़ू, अहाँके परे हम तऽ एलहुँ हन 2 साल पर मे, तऽ जे छै से एक मिनट लए मजाक करै छी, अहाँ कथी लए तमसा जाइ एहि छी? दुआरे तमसा जाइ छी, कनि हमरा कनि अथी फील आबि जाइ छै कनि। जेबे आब मेला ई देखऽ। होय जे घर वाला लेकिन बड़ तमसा या पीने के जाइया यो। ओकरा की छै, ओहिके अलावा कुछ छैयो नहि। हैं? हम जेबे मेला देखे, लेकिन एगो काम कर। की? हमरा लमका साड़ी दिया देबै तकर बाद जा। लबका साड़ी? हाँ। अरे भाई, कहै नहि छै ले 500 तऽ सएह वाला पर कमा के एलियै हन जे कोन अहाँके यऽ जे हाँ। अहाँ जे छै से लिअ ने 10,000 रुपैआ अखने हम जेबीमे रखने 10,000 अहाँके बहिनके देलियै, 10,000 रुपैआ लिअ, पकड़ू, जाउ अहाँ बढ़िआँसँ जे छै से पहिर ओढ़ि कऽ तैयार रहू आ एकदम हम अबै छी आ चट्टे दुनू आदमी जे छै से चलै छी। सारू। हो सारू। पैसा दऽ देलहुँ हन परिवारके, जाउ एकरा कपड़ा लत्ता खरीदा दियौ आ पहिर ओढ़ि कऽ आ चलू सब आदमी जे छै से मेला चलै छी। ओ ओतऽ कहाँ जेतै? बच्चा में झपाइ जेतै ई। कतऽ? मेला ठेला में। हम नहि जेबै मेला देख। नहि नहि नहि, सारहो रहतै अपन जे छै से, हम दुनू सारू भाई रहबै आरामसँ, ओतऽ जे छै से चलबै आ ओतऽ अहाँके बड़कियो दीदी खोजि भरै लए गेल हन, भऽ सकैए तऽ उम्हरसँ कहीं मायो आयत अहाँके। हाँ, माइयो अयतै? हँ, मायो आयत, कियाकि अहाँके बड़की बहिनके देखलियै बतियाइ छलै हन माइसँ। अच्छा। हाँ। आ ठीक छै, ठीक छै जीजाजी, अहाँ चलू। नहि नहि, चलू नहि, पहिले खाना खा लू हमरा घरे। आब किछु नहि खेबै, जे खायके लते ओते खेबै। लू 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 छाली जी, बढ़िआँ से तैयार रहू। आब बच्चा नहि छियै जे लू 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 करै छियै। जा, अहाँके सैं ठाढ़ बुझियौ, ये आदत हमर नहि गेलै। बढ़िआँ से चिकन से तैयार भऽ कऽ रहू आ साथे सब आदमी मेला चलबै। ठीक छै। आय तू अइली आ छोटकी बहिन के छोड़ देलही? आय दुनू बहिन मिल के आइते रहे मेला तऽ कते नीक लगते रहे जे हमरो सब भेंट घाट भऽ जाइत रहे। माय, तू छोटकी के नाम नहि लेल कर, कह दै छियौ, उ धोचिया एक नंबर के हर जइया मिरचैया हो। आइ के हम तऽ ई सोच के शादी बियाह करा देलियै कि एक गाँव में दुनू बहिन रहब तऽ खुशी खुशी रहब। एनी टाइम तोहर बेटी हमरा कोसैत रहै कि हमरा गरीबा खानदान में बियाह करा देले, गरीबा खानदान में बियाह करा देले। तू ही बताही में हम ओकरा गरीब खानदान में बियाह करा देलियै? आँय, ओकर ससुर एक समय छलै तऽ ईटा भट्टी पर मुनीम छलखिन, दुनिया के पैसा बटरे छलै, आँय, तब ने हमर ससुर रिश्ता करवा देलकै, बियाह शादी करवा देलकै हमरा गाँव में। गे, तू जे एना बोलै छी से बड़ बहिन लोक मे दाखिल होइ छै। आब कोनो चीज जे छै छोटकी के दिक्कते हेतै तऽ तू ओतऽ लग मे छी तऽ तोरे ने कहतै जे दीदी के एना भेलै ओना भेलै, आ तब ताहि बात लए तू एते जे छै से गुस्सा होइ छी। हाँ, किया ने गुस्सेबै? हमर से के नौकरी है, हमर ससुर के नौकरी है, तऽ एहिके मतलब की? आँय, उ हमरा एनी टाइम कहतै कि तोहर से मत बढ़ा हो, तोहर ससुर एते रुपैया कमायो। आँय, कथी अपना भागे सबके न कोची मिले है गे? आँय, ओकर नसीब केहन जरल छलै जे ओकर घरवाला सब पैसा खा पी के उड़ा देलकै। एहन घर बहिन छी, एहन बात रे बोल। हम शौक से अयलहुँ की जे जाइ छी दुर्गा पूजा मेला में आ तब या बोरा चट्टी लऽ कऽ अयलहुँ जे ओतऽ नाचो गान हैत तऽ सबटा घूमम फिरम, दुनू घर से दुनू बेटी जमाय आयत आ कते धूमधाम से मेला तेला घूम, आ से ई छौरी केना जे छै से जहर एना हाँ के गे, बात तोरा सुनै छै। घुमा फिरा देबो मेला तू। अच्छा सब बात छोड़, चल पहिले खोंच भरि लै छियै तब जाके अम्मा माय के खिस्सा लऽ कऽ बैठिया। सब दिन तू सब दिन के रहला, तू सब दिन जहरे उगलैत रहै छ। चल। हाँ, हम जहर उगलै छियौ आ उ बेटी के मुंह से मधुर चुअइयौ। छोटकिए बेटी ला तू हमेशा मरैत रहै छै, हमरा ला नहि मरै छै। केना कहि दै तू छियौ। करैत रहै छै हरदम 24 घंटा। की सारू, मोन लगैया यौ? ए, खूब मोन लागै छै यौ साधु जी। हाँ? दुनू आदमी के आनि लेलियै मेला मे हाँ। से खूब मजा आबै छै। कहलहुँ जे अहाँ सब घर पर रहब उदास उदास तऽ बढ़िआँ थोड़े लगतै। नहि, नहि, ताहि नहि। दुआरे कहलहुँ आइ कनि मेला ठेला घुमि लै छी। आब तऽ अहाँके साथे बड़ा मन लगतै जीजाजी घुमावे मेला। ओ साली जी, हाँ। किछो खेबै यै? अरे खूब खेबै जीजा के साथे हम, चाउमीन, मोमोज, बर्गर सब कुछ खेबै, जिलेबी, मुरही, कचरी, झिल्ली सब। हाँ। हाँ, कियाकि जीजाजी मेला घुमावे लायल है ना। चिंता नहि करू, अहाँ जे खेबै सब अहाँ लेल फ्री रहतै। अच्छा। हाँ। आ जीजा फ्री है तऽ मेला के चीज के की कहै है? चाउमीन चाट जे कहबै से भऽ जेतै। खेबै ई सब? जे यहाँ खिया दियौ। यौ सारू। हाँ सारू। कहला घबराइ छी महाराज, नहि अहाँके पाइ खर्चा हेतै, हमरे हेतै यौ। आइ अहाँ आनलियै घुमबै ले हाँ। तऽ आइ तऽ अहेंके खर्चा पूरा। तोरी में जखन अहाँके कनिया से मजा करै छी तऽ कहै छी कि जे हमरा कनिया से मजा करै छी, आ खाय घड़ी में कहै छी अहीं खर्चा करू। एगो अथियो मंगा लिअ ने सारू यौ। कथी? ललका। बाप रे बा, ई मेला ठेला में ललका मंगाबैया ये। ओकर ललका छोड़ू, लेकिन हम तऽ आइ जमि कऽ खर्चा करबै, कियाकि कमा के जे आयल छी। हाँ हाँ, करवा लिया करवा लिया। कहीं अहाँके अगर दीदी देख लेलक तऽ पता लागल जे भाई मेला में नहि रहि जायत। तो मैं चल ना कोनो होटल केबिन में जाके खा लै छी। भोर से हमहूँ सहले छी आ तू सहले छी, अब तऽ खोइचा उचा भरि लेली। गे, खोइछा तऽ भरि लेलियै, लेकिन हमरा तऽ तिष्टाना जे छै से छोटकिए बेटी पर लागल यऽ। जाइते रहे बाबू हमर कते नीक से ओहो खोंच भरते रहे आ तीनू माय दिन मिल कऽ जएह कुछ होइत रहे अपना तऽ खैतू पीतू रहे, घूमतू रहे। आ से बाबू के हमरा केहन घर में बियाह भऽ गेलै, केहन नसीब। ओकरे लए हमरा जे छै से हरदम आँखि से आंसू गरैत रहैया, हरदम आँखि भिजले रहैया ओहि बाबू लए। हम की करू? गे टिपना लोर बंद कर। आय ओकरा कथी के भगवान कमी देले है गे? अखन तो ससुर वाला जमीन जथा दुनिया के हम तो 100 दिन कहलिए गे, ज्यादा विपत पड़ गेलौ है तो ससुर के जमीन बेच बेच के आयस मौज कर। हाय तू केहन भऽ गेली गे? जमीन जथा बेर विपत के लेल आहार होइ छै आ तू कहै छी बेच लेला। एगो बहिन रहै छै जे कहै छै भगवान से मनाबै छै जे केना ओकर जमीन जथा बचै, आ तू केहन भऽ गेलै गे? ओ साली जी, कथी खेबै देखियौ ने। अरे यहाँ प्यार से देखिया दियो। हाँ? बेसी मन करे चाउमीन खाए के। चाउमीन? हाँ। अहाँ कथी खेबै यौ सरू? हमहूँ चाउमीन नहि खेबै। चाउमीन? हाँ, बड टेस्टगर लागै छै। अच्छा तऽ चाउमीने भैया तऽ बनबाबै छी। बनल छै। हाँ? भैया। ए 3 प्लेट चाउमीन देबै। यौ सरू, हाँ। खर्चा पानी हेतै ने यौ? अहाँ ने करबै सारू यौ कि हम खर्चा करबै? खर्चा से भागल घुरै छियै अहाँ। जब मेला आनलियै अहाँ, तऽ अहाँ ने करबै खर्चा। अच्छा अच्छा खर्चा हेतै जे कोला घबराइ छी। सही बात, जब जीजाजी साथ तऽ कोन बात के गम है हमरा। हे आइ जाके अहाँके बियाह भेल हन तऽ यहाँ जे छै अनलियै मेला देखै लए। कनिया के पुछियौ जे हम कुमारि में कते अनै छलियै हिनका। से तऽ सही बात। मसाला सब लेबै? हाँ कनि बेसी कर देबै उ। लिअ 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 लिअ। लौ लिअ, हुनका हुनका दियौ एक प्लेट। लिअ खाउ जे छै से कोनो बात नहि हमरे तरफ से। आइ यहाँ घबराउ नहि, आइ अहाँके खर्चा नहि होतै, ज्यादा सबसे ज्यादा खर्चा जीजाजी के होतै। भाई अहाँ सै के पाइ बचा रहल छियै, जीजे के खर्चा करवा रहल छियै। करबे अबै से तऽ सब दिन खर्चा करते रहे जीजाजी, कहियो कहियो हाथ अबै जेना कि आइ एलै हँ। एते जहन छलै खर्चा करबाबै के तऽ बहिने साथे हमरो नौ रहि जैतौं। अच्छा कोन जरूरी छलै दोसर बियाह देखा के? देखा की बाजि रहल छै सारू? कान इम्हरे देन छियै यौ। लेकिन जे बात है अगर दीदियो सब साथ रहते तऽ कते नीक लगते ना। अरे अहाँ के दीदी के साँझ में अनबै ने, साँझ में एतै जे छै से देखते गो। एबै कि नहि अहाँ साँझ में? एबै कला नहि, जब अहाँ कहबै हम नहि एबै भऽ सकैया। आ सब गोटे के साथ एबै। जीजाजी राति में प्रोग्राम हो छै। प्रोग्राम छै? हाँ देखेबै कि ना? किया नहि एबै देखै लए? अहाँ एबै? हाँ यौ। बोरी बिछा के देखैत रहबै रुदल के नाच। आइ तोरा कहलियौ जे तू किया लड़ाई झगड़ा करै छै, मुंह फुला लै छी जे छोट बहिन छौ। आँय आ बड़ बहिन लोक माय दाखिल होइ छै, कोनो चीज जे छै तोरा कहै छौ तऽ तू नीक बेजाय मे तू नहि देखबही तऽ हम आइए ओतऽ से देखै लए। आँय कहलियौ माय ई सब बात छोड़, कहलियौ कि दुर्गा मेला रात में देखे ला आ प्रोग्रामो छै, कहाँ दिन बड़का बड़का कलाकार सब अइतौ। कहलियौ मैं आइ भर रहि जो आ काल्हि चलि जइयो। गे से तऽ हम अयबे कलियै हन आ देखै छियै बोरा सब लऽ कऽ एलियै हन आ कहलियै कि ये छोटकियो दाइ के मेहमानो के कहबै। आ तोहर मेहमान कतऽ छथिन गे? गई हमर घर वाला तऽ घर गई में गई देखी गई। आब जे छै से गोलगप्पा खा लिअ। हाँ चाउमीन भऽ गेलै, गोलगप्पा खाउ। अहाँ कहलियै सबसँ नीक हमरा चाट लगैया, ओहिके बाद अहाँके चाट खुआ, जते अहाँके खाइके यऽ तते खा सकै छी। अरे बाहरसँ कमा के एलियै हन ने। आ लोक केकरा साथे जाइ छै मेला देखै लए? साइरे साथे जाइ छै। आ एते सुन्दर साइर होय, अगर पाइ 2 रुपया जादुओ खर्चा होय तऽ कोनो गम नहि। देखली गे मैं, हम जे कहलियै हमरा साथे मेला घुमै लए चलू तऽ ई हमरा साथे नहि एलै हँ। आ छोटकी के लऽ के मेला घुमाबै लए लेलकै हँ। एना किया तो करै छी? हम समझा बुझा देबै। आँय दुनू बहिन में जेना हल्ला करबै लोक नहि कहतै? हम कुछो नहि जानै छियै, हम हियाँ पर एकरा कपार फोड़ देबै, ईटा लऽ के कपार फोड़ देबै। मगर कटुआ नहि तहन तोरा जे हम कहलियौ कि हमरा साथे मेला चल तऽ तू हमरा साथे मेला नहि अयले। आ ई धोतिया चटकी बहिन के साथ अयले। दीदी के बात एहन छै ना कि हम कहली जीजाजी के दीदी के लऽ कऽ चलू तऽ जीजाजी कहलखिन कि अहाँके दीदी साँझ में जायत, साँझ में लऽ कऽ जेबै हुनका। गे माय गे माय, ई साड़ी कतऽ से एलौ गे? चूड़ी, गला के हार, ई लमका पर्स, भोरे तक तो कहै छलियै हमरा एको गो रुपैआ नहि है, खोज भरे ला साड़ी नहीं है, चूड़ी नहीं है, अखन कतऽ से एलौ? आँय, कानते कानते धोप। अहाँ अपना दीदी के नहि कहबै जे हम अहाँके पाइ देलहुँ हन, बुझलियै? ठीक छै। आँय गे, कथी खुसर फुसर हमरा सास से बतियाइ छै? आँय, हमरे बतियाइ छै। तब कहियै के मर्दाबा हमरा किया नहि प्यार करैया, किया नहि हमर बात के मजर दैया? ई तऽ हमरा छोटकी बहिन के जरे फसल है रे मजर कसुआ, हमरा में कथी कमी चला, कथी कमी चला? आ देख माय कहलिए कि बेटी के समझाइयो ने सने गेल हन बेटी। मेहमान हम की समझाइए, ई छौरी त उल्टा पुल्टा एकरा बारे में कहलक। गई मोटकी सुन, तोरा जे हम मोटरसाइकिल पर में बैसा कर वो लोग देखते त की कहते, बहु कम में ज्यादा दिखाई दे छै। हाय, त पी पहिले कथी आँख में चश्मा चलाओ, आलू के फाट बनल चल रे बगल पोता, तू पिया पहिले किया ने देख के बियाह शादी कैली? आय गई मेला ठेला में आबि के नहीं हल्ला कर पहुंच लोग देखे छै। दीदी लोग देखे हौ जो घर में सबटा सामान के फोड़ फाड़ देबो, अब फसरी लगा के गई, मर जाब हम। गे माय गे, अब की होता है? गे जाओ ना, बहिन, अहाँके जाही बेटी ना। जे छै से फांसी लगा रहल यऽ, जाउ ने घर देखिए ना। जाउ। जीजाजी आँ? भऽ गेल ना लफड़ा। सारू हमर कनिया गेलन फांसी लगबै लए, अहाँ बचा लेबै, जाउ। हम अपन बाऊ छोड़ के नहीं जाब हम। ना, जब बहू के कोई खेने जाइए, हम छी ने देखै लए, अहाँ जाउ ने हमर कनिया के बचा लेबै। नहीं यौ, हम नहीं जाब यौ, हाथ ने जाउ यौ। सही में ई जे छै से बहुत चिन्हा यऽ एक, एक नंबर के अहाँके से यौ, जइयौ ने हमर कनिया फांसी लगा लेतै। जइयौ ना। हम केना छोड़ के जी अपना बाऊ के यौ? अरे हम मेला से लऽ कऽ जाइ छियै ने घर लऽ कऽ एबै, जाउ अहाँ जाउ। आ तोरी में बुझहक कते सुंदर सज सवर केलहुँ साड़ी के साथे मेला देखै लए, आइ कतऽ से मोटकी मौगी देख लेलकै से नहि जानि। आइ अहाँके बहिन शुरुए से नटिन छलै। अरे हाँ है नटिन, लेकिन तैयो ओकरा मेला देख करी से गुस्सा तो होबे करते ना। अरे मेला देखै लए जे कहलियै साँझ में ने ओकरा लऽ जेबै, तऽ अखन कोन छलै हम अथी कहलियै कि चलू ने अपना दुनू टावर वाला झूला पर झूल लै छी। हमर दीदी ओतऽ मरे लग गेल और अहाँ के टावर वाला झूला पर झूला गया। चुपचाप घर चलू ना जल्दी, दीदी मार देते फांसी लगा कर। अरे पागल छी, मरि जेतै तऽ की भऽ गेलै? एगो जे छै अहाँ छियै ने, ओनाहितो अहाँके सारू से खर्चा पूरा नहि होइया, तऽ हम रहब तऽ बढ़िआँ रहत ने। हे भगवान, एक नंबर के स्वार्थ छी। चुपचाप जल्दी चलू तऽ हमहूँ भागि जायब, चलू जल्दी। अरे एक बेर जे छै गोलगप्पा दुनू आदमी खा लै छी तब चलब। ओए गोलगप्पा चुप चुपा बाद में खाएब, आब चलू ना। हम नहीं जियब, हम मर जाएब। गे दाइ, गे दाइ, गे बड़की, गे फसरी क्या लगबै छा गे? लगबै छा। छोड़ हमरा, हमरा मर जाए दे। बेटी मर दे, मर दे, मर दे, मर दे, घर वाला जे एहन बात कहै कुछो, आब सालिये लऽ कऽ घुमै छै तऽ की भेलै? एहि खातिर तू जे छै से मरै छै। गे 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 गे, हम केना रहबै? मर्दाबा के चाल चलन खराब हो गेलै गे। बुझक बुझक की भेलै ये माय ये? हटू तो ये सर, की भेलो गे? हटू, हटू, हटू। गे माय गे, फांसी लगा लेने। की भेलो? कथी ले तू अब अथी कटने छै? तू मेला से किया भागल एली तू? हैं, तोरा बहिन के कनी लऽ गेलो तेरा तू एते मरे मरे पर उतारू भऽ गेले हैं? केना ने मरबै, केना ने मरबै? आइयो हमरा रहते हुए हमरा बहिन के साथ अहाँ घूमबै फिरबै, ओकरा सब ऐश मौज करेबै, हमरा गे ना। गे, दुर्गा पूजा छै, दुर्गा पूजा मेला में साइर लगते, हमर कनी लोग लिए घुमा देबे तो ओइला कथी ले बफाइल कटै छी? सबके बीमारी होइ छै लोक। आइ भागि कही के सब करै आइ कही जे सारू एक तरफ से सारू एक तरफ से भैयारी हमरा लगते हैं, आ तब जाके लचरल छै तऽ नहि देखिए हम। आइ गे दीदी, अगर कनी घुमियो तऽ तोर तोला मर जेबही गाय। आइ गे, हम कोन दोसर छियै कि तोर अपन बहिन छी? सबटा गलती हिनकर छन माय, हिनका समझेबाक बुझेबाक चाही ने। ऐं, केहन एकर माथा रखने एते उतारू भऽ जेतै कि अपना जान दै पर चुल जेतै तुरंत में। की कहै छियै मेहमा, ई जे नाने टा से एनाहि छै, छोटो रहे ने तऽ एनाहि दुनू बहिन के नहि पटै, झोटाम झोटा करै। आ जब ई बात बुझै छलै तऽ जब शादी के प्रस्ताव लऽ कऽ हमर बाबूजी गेल छलखिन हन, जब बियाह करा रहल छलै छोटकी के, तऽ तखने मना करते जे एके गाँव में एक जगह दुनू के बियाह नहि हुअ दैतियै। यौ मेहमान, हम कहलियै शादी विवाह भऽ जेतै, दुनू बहिन एक जगह रहतै, मिल मिलावट अरे रहतै, जब हम की कुमारि में तालमेल नहि रहलै तऽ शादी के बाद केना तालमेल रहतै? ऐं? दुनू बहिन छै, बहिन में तालमेल नहि छौ, केहन आदमी छै तू के, केहन औरत छै तू? ई हमरा से हमेशा डरैत रहै दीदी। किया डरै हमेशा। छी? ऐं? आइ बहिन छौ, आइ बहिन लचरल छौ तऽ ओकरा मदद नहि करबिही? कान दिन खोज भरे ला जाइ छलै पैसा मगल कहलियौ। तू कान दिन पाइ नहि देलही। फोफी, जब एना तोरा जे छै से जानै छी केनिया गोसा केना देखऽ नहि चाहै छौ, जब बड़की दीदी के जब ओकरा मन में पाप छै, शौक छै जे हमरा सैं साथे केला होइ छै, तऽ तू अपना मेहमाने साथे चल जेत रह, की लागली जीजाजी साथे? हाँ रे जीजा से, तऽ जीजा साथे हम नहि होइ सकै छी, नहि बाजि सकै छी, नहि घुमि सकै छियै, कोनो खोंटि के खा लेली ओकर घरवला के गाय। गे बेटी, आँय? तू नहि बुझै छी, लेकिन बड़की छौरी सब दिन के एहने शक वाली भऽ गेलै। देखब एते शक करे में अथी लगता है। आ एके गो बात होते, या हम ही रहबै या मर्दाबे रहते। आइ से पहिले कोनो तरह के बात हो एकरा घर से निकाल दियो। केकरा? आ एकरा से आज तारीख से नहीं यहाँ भेंट करबै, नहीं मुलाकात करबै, आ नहीं एकरा साथे कतौ जइबै। अरे हमर साइड छै तऽ केना एकरा साथे छै से बातचीत नहि करबै? अहाँके छोटकी बहिन यऽ। अच्छा ठीक छै, ठीक छै साली, त अहाँ ई सब कुछ करू, लेकिन अहाँ के तलाक देबे पड़त हमरा। आँय? हम अहाँ के साथ नहीं रह सकै तू छियै। पागल भऽ गेली हन? बुझहक केना तू कहि रहल छी गे एकर ते ज्ञान अरे सही बात कह रहल छी चुप दोगली कुटनी कही के सब दिन तारा तू तो छोटकिया बेटी ला ये कैसी घड़ी आई है बहिन है कि पराई है गे कमीनी गे गे तोहर छोटकी बहिन छो गे तोहर छोटकी बहिन हो आ ओकरा साथे हम बजे भूखे छो तोरा करे कथी ला फटे हो बात करली तलाक के अरे के मतलब अहाँ ओकरा से जरूर फसल छी ना। ताहि दुआरे अहाँ के कलेज फाटि रहल तोरा माथा पर हाथ के शपथ खाइ छियो ओहि खोइछा के कसम जे खोइछा लऽ के तू भरली हन दुर्गा माता के तू इएह चाहै छी ने एकरा से नहि कोनो तालमेल रहै नहि। कोनो बात नहि आ दिल के जे भी वियोग है सबटा भरम दूर कऽ लेबै लऽ जाउ सारू अपना कनिया के लऽ जाउ बस जाइत जाइत ई आखिरी लोर हमरा बह बह दियौ बह दियौ आखिरी लोर अरे बारा रे जतना सा हम साली के पटेली अरे रामा तुरी के देख। साली के पटेली से हो साली के सारू ले ले जाय सारू एक तरफ से अहाँ भैयारियो लागब सब किछु खत्म कऽ देब लेकिन रिश्ता बना कऽ राखब कियाकि रिश्ता बनल रहतै तऽ आगेके रास्ता बनल रहतै साली जी साली जी राति में हाँ प्रोग्राम में बुझलियै प्रोग्राम में मिलबै दुनू आदमी प्रोग्राम में मिले के जेबै ठीक है जब हमरा सोजा में अहाँ गला मिलै छै तऽ हमरा पीछू में अहाँ की की करै गई नहीं हल्ला कर हम जाइ छियौ अगर चल गला मिलै छलियै हम कहै छलियै आइके बाद कहियो नहि मिलब माय हाँ मेहमान आइ रहथिन रातिमे हम की रहबै हमार छोटी जे आइ हक पुतर भऽ कऽ हमर छोटकी बेटी एतऽ से कानि कऽ मेहमान हम जाइ छी हम नहि रहबै माय रहना साँझ में मेला घूमे चल माय के। प्रोग्राम नचनिया सब नाचतै हम नहि हम जानते रहियै तू एते घमंडी एहन अथी बता सोरिये घर में तोरा नून चटा कऽ मारि देतौ एहन बेटी से नहि नचनिया के तऽ हम मोटकी के नचा निकल देबै निकल कटनी दोगली बुढ़िया कहीं के एनी टाइम खाली छटकिए बेटी ना जान पड़ल अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग बरबडी बाप रे टूटतई हड्डी बाप रे टूटतई हड्डी ये मोटकी हमर राजा जी हाँ। आइ सबसे नीक काज अहाँ कहलो जे आँय। हमरा बहिन के अहाँ भगला देलियै बुझी हाँ। जो खाना बना के खेबोगे हे, गरम गरम तऽ गरम गरम हाय हाय तोरी बहिनी बुझक बुझक ओ दुर्गे पूजा मेला कोन जाहिमे साली जीजाके साथ नहि होइ आँय मेलाके स्वाद तऽ तखने बढ़ै छै जब जीजाके साथ साली रहै आ बुझक हमर घरवाली केहन है कते सखी है कि एक बेर हाँ हाँ ही ही करैत देखलकै अपना छोटकी बहिनसँ तुरन्ते लाइन काटि देलकै ऊपरेसँ 11,000 वोल्टेजे बन्द कऽ देलकै ट्रांसफर सप्लाइए बन्द कऽ देलकै अहाँ सब कथी लए जे छै से अथी भऽ रहल छी आँय एहि सब बात लए कनिको नहि हो गलती हम कऽ देलियै कि जना देलियै देखा देलियै अरे लऽ जाइके यऽ तऽ चोरा कऽ लऽ जाउ हँ अरे साइडके लोक नहि घुमेतै तऽ केकरा घुमेतै यौ सर होतनीके नहि घुमेतै तऽ केकरा घुमेतै यौ ताहि दुआरे दुर्गा पूजाके खूब आनन्द उठाउ अहाँ सबके हैप्पी नवरात्रा।